कादो लागल साउथ सिल्क के साड़ी में, कनिया बैगन तोड़ गेलिए किया बाड़ी में, कनिया ये। केवल कलाकार ले छै, परंपरा के रक्षा केवल कलाकार ले छै, और सब आदमी अंग्रेज के धिया पुता जकाँ जींस तींस पहिरते, कुंज बिहारी पहिर लेके तऽ बड़ खराब। काली रस के प्याली बहुते रस पियबैया, बड़की अपन आँचर लऽ कऽ मुँहे पर लहरबैया, हमरो पाकल मोछ आब जुआन होइया। मिथिला रतन छथिन और तहन कोनो स्टेज शो के बात होइ छै तऽ ओ जींस टी शर्ट पहिर कऽ स्टेज शो पर जाइ छथिन, नहि कि धोती कुर्ता। अब हैया मच्छर कटैया, रातियो क नींद नहि। पहिरै छी हम तऽ कोनो टोपी पहिरै छी, दोसराके टोपी नहि पहिरबै छियै, लेकिन अहाँ जे आयोजन कऽ कऽ दोसराके पाग पहिरा कऽ टोपी पहिरा कऽ माल जेबीमे धरै छियै, से कोन बातके कमेंट करै छियै? राघव मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दी हमरा साथ में मिथिला रतन, मिथिला विभूषण और अनेक मिथिला के पुरस्कार के सम्मानित मिथिला के लाल कुंज बिहारी जी छथि और हिनकर गीत हरेक रस में छै, चाहे मधुर रस होइ, चाहे जवान रस होइ, चाहे बूढ़ाके रस होइ, चाहे बच्चाके रस होइ, चाहे भक्तिमे प्रस्तुति होइ, विभिन्न रसमे गीत छै और विभिन्न गीत हिनकर मिलियनो प्लस छनि। एहिसँ पहिने सेहो इंटरव्यू लेने छलहुँ और अहाँसभ बढ़िआँ स्नेह और प्रेम देलियै, ओहि दुआरे दोबारा ले एलहुँ हेँ। सबसँ पहिने चचा अपनेसँ स्वागत करै छी। बहुत बहुत धन्यवाद। अहाँ एकटा ओहि जमानाके गायक भऽ कऽ और एखनो के युवा अहाँके गीत सुनैके पसन्द करै छथिन, एहन कोन रस युवा सबके बीचमे घोलि दै छियै? रसके बात छै जे एक्सपेरिमेंटल छियै हमसभ, दुनिया जे स्पीडमे बढ़ै छै ओहि स्पीडमे अपना आपके सेहो ढालै छियै, तैँ एखुनका धियापुताके नीक लगै छै, सुनै छै। आ हम यदि आइसँ 32 साल पहिनेवला रखबै, केवल एक भगाह हेबै तऽ अजुका जेनरेशन ओ नहि ने सुनतै, ओकरा एखुनका हिसाबसँ चाही, से प्रयास करै छियै सुनाबऽके। एहि बीचमे अहाँके गीत फेर सोशल मीडिया पर वायरल भऽ रहल छै, तनिया मोन पड़ैया, तऽ हम अहाँके आग्रह करब तऽ ओ लाइन दू लाइन कहितियै तनी। ई गीत तऽ आइसँ नहि, जमानासँ वायरल छै। पछबा बहैया मच्छर कटैया, रातियो क नींद न होइया, कनिया मोहन पड़ैया, सुनू ये गाम वाली कनिया। युवा सब आइ के डेट में बात करी मिथिलांचल में तऽ बहुत कम एहन गायक रहि गेलै कि मिथिलाके हरेक व्यक्तिके अपना आपके जोड़ि कऽ गीत बनबै छथिन, ओहिमे अहूँ एकटा छियै और हरेक आदमी अहाँके गीतके चाहै और प्रेम करत। सावनके महीना छै और सोमवारियो चालू भेल छै, तऽ सावनमे कोन गीत एहिबेर लॉन्च कऽ रहल छियै? सावनमे कऽ रहल छै एखन भोला के एलहुँ हम दुअरिया गे, भोला के एलहुँ हम दुअरिया गे, जिनगी नेहाल भऽ गेलै। और एकटा गीत और अहाँके छलै तनिया तिया देलियै बैगन तोरा बाड़ीमे, और ई हमेशा ट्रेंडिंगमे रहै छै और हरेक आदमी लग जाइत कहै छी हम कि कुंज बिहारी लग जा रहल छी तऽ आदमी तऽ फेसता रहै छै कि ई गीत अहाँ जबेबे करबै, तऽ ओ दू लाइन। कोना कादो लागल साउथ सिल्क के साड़ी में, कनिया बैगन तोड़ गेलिए किया बाड़ी में, कनिया ये कनिया ये कनिया ये कनिया ये। अंतिम गीत छै तऽ एहिला अहूँ तऽ विशेष समय नहि लेब, अहूँ एखन बिजी शेड्यूल छै, सावनके माहौल छै, विभिन्न गीत गाबै। अहाँ देखिए रहल छियै स्टूडियोमे एखन माँ रिकॉर्डिंग स्टूडियो छनि पंचू यादवके, एहिठाम बैसल छी और टेक्नीशियन है, देखियौ ई डिक्कू चौधरी जी छथि टेक्नीशियन, इएह अखन ई गीतके बनौता, जे गीत सावनके अवसर पर अहाँ कहलहुँ। राघव जी अहाँके हम एहि लए समय दै छी, एगो शेर छै, बच्चों के छोटे हाथों को चांद सितारे छूने दो, चार किताबें पढ़कर ये भी हम जैसे हो जाएंगे। अहाँ सबके हम नहि अवसर देब तऽ के देतै? अहाँ सब एहि पत्रकारितामे एलहुँ हेँ, अपन बाइट बनबै छी, आ हम सब लेल सुलभ आओर सरल छियै, ताहि दुआरे अहाँ सब अबै छी तऽ अवसर दै छी, नीक लागै छै। अगिला बात कहू। अगिला बात ई छलै छोटकी साली रस्ते प्यारी। ई गीत सुनैके इच्छा हमरो यऽ आओर ई गीत हमहूँ सुनै छी आओर दर्शको सबके नौजवान के ई मनपसन्द गीत छै, तऽ ई कहि दैतियै। हमरा सासुर में बड़ मानदान होइए, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर मिनटे मिनटे जार जलपान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए। छोटकी साली रस के प्याली बहुते रस पियबैए, बड़की अपन आँचर लऽ कऽ मुँहे पर लहरबैए। हमरो पाकल मोछ अब जुआन होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए। चाचा ई सब बात भऽ गेलै आओर एहि बीचमे एकटा माहौल बनल छै आओर आदमी सब विभिन्न तरह बात बाजै छै। ई सवाल तनी गलत अहाँके बुझाए तऽ बुझाए, लेकिन आदमी तहन नाम छै जे कुञ्ज बिहारी जी छै, अपना आपसँ मिथिलाके प्रदूष करै छै, कहै छै हम मिथिला लेल जियै छी, मिथिला लए मरै छी आओर मिथिला रतन छथिन। आओर तहन कोनो स्टेज शोके बात होइ छै, चाहे मिथिला गौरव होइ या अन्य होइ, तऽ ओ जीन्स टी शर्ट पहिर कऽ ओ स्टेज शो पर जाइ छथिन, नहि कि धोती कुर्ता पहिर। तऽ ओ आदमीके की सन्देश देबऽ चाहबै? ओहि आदमीके कहबै जे ओ अपन पिताके ड्रेस बदलाय, अपन ड्रेस बदलाय, अपन होइवला औलादके ड्रेस बदलाय आ धोती कुर्ता 2-3 पुस्त पहिराय, सबटा ठीक भऽ जेतै। आओर ते मिथिलामे अश्लीलता एहि बीचमे बढ़ि कऽ उभरि रहल। ड्रेस कोड केवल कलाकार लए छै, परम्पराके रक्षा केवल कलाकार लए छै, आओर सब आदमी अंग्रेजके धिया पुता जकाँ जींस तींस पहिरतै, कुञ्ज बिहारी पहिर लेलकै तऽ बड़ खराब। एहन कहैवलाके हम खोजै छियै टॉर्च लऽ कऽ, ओकरा लऽ कऽ हमरा लगाउ सामनेमे। हँ। ते बाजब ते बहुत आदमी इहो कहै छै टोपी किया पहिरै छी, हम तऽ कोनो टोपी पहिरै छी, दोसराके टोपी नहि पहिरबै छियै। लेकिन अहाँ जे आयोजन कऽ कऽ के दोसराके पाग पहिरा कऽ टोपी पहिरा कऽ माल जेबीमे धरै छियै, से कोन बातके कमेंट करै छियै एहिपर? कए गो मिथिलाके लोक, कते परसेंटेज लोक पाग पहिरै छियै? हमरा बुझाइए बहुत कम, 10% भऽ जेतै तऽ तहन बहुत। फेर दोसरा पर उंगली किया उठबै छियै? जे मैथिलीके सेवा कऽ रहलैए तकरासँ एते अपेक्षा अहाँके किया यऽ? अहाँ किया नहि करै छियै समाजक सेवा? ई बात हिनकर सहिए छै। ते आदमी ते मिथिलाके उत्थान आओर मिथिलाके विकासमे काम करै छै, हुनका पर टिप्पणी करै छै, लेकिन ओ आदमी अपने आपमे परिवर्तन किया नहि होइ छै? जे कुछ कऽ रहलैए तकरामे खाली कमी खोजै छियै, अहाँ कुछ नहि करै छियै, घरमे बैसल टीवी छटै छियै, एहिसँ काज नहि चलै छै। या फेसबुक पर कमेंट कऽ दै छै। आ एहन कमेंटसँ हमरा कोनो फर्क नहि पड़ैए। आओर एहि बीचमे मिथिलामे देखैत हेबै एकटा समय छलै तऽ मिथिलाके मशहूर भाषा कहल जाइ छलै आओर ओ मिथिलामे अश्लील परोसल जा रहल छै, ते नवजवान गायक छथिन हुनको द्वारा बहुत कम, तऽ ओहिपर कोनो टिप्पणी? अश्लील लए ई समाज दोषी छै। समाजके जे दिन खराब, समाजके नीक लगै छै तैँ ने सुनै छै, समाजके बहु बेटी परिवार सब सुनै छै आ बूढ़ पुरान सब ओहिमे झुमै छै। तऽ जहिया ओकरा खराब लगतै अपने ई सब गाना बजनाइ बन्द भऽ जेतै। जाइत जाइत मिथिलावासी के की सन्देश देबै? इएह जे एखन कहलहुँ हेँ जे नीक वस्तुके आगू बढ़ाबी आ केओ नीक काज करए तऽ ओकर हौसला बढ़ाबी, न कि ओकर हौसला तोड़ी। कमेंट तमेंटसँ की होइ छै? हमरा कते लोक कमेंट करतै? हमर जन्मेसँ दुनू पैर टेढ़ छै, तऽ हमरा तऽ लेंगड़ा कुञ्ज बिहारी नहि कहै छै, सएह कृपा छै लोकके। ओना एहि सबसँ हमरा कोनो फर्क नहि पड़ैए। हमरा जाहि रूपमे जेना जखन हैत हम मैथिलीके सेवा अपना ढङ्गसँ करै छी, सौँसे समाजके ठीका लऽ कऽ नहि। जी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। बता दी हमरा साथ मिथिला रतन कुञ्ज बिहारी जी छलाह आओर विशेष बातचीत वीडियो बढ़िआँ शेयर करब, पेजके फॉलो करब। धन्यवाद।